दोस्त आरो बात एगो बुझलिया अथी ओइजा भौजी चले नहीं बाजू नहीं यो एकर बहिन जे छै ने अपन आयल छै यौ अरे ओ तरी में तब तुरंत जेब चल ना चलू जो हां देखै छियै भौजी से तोरी भौजी का बहिन त छो छो करे छै आना सुनू आना सुनू ने एकटा बात आज दुनू घर कनि पचारी रोड नहीं, के कभी बियाह कर देला बिल्कुल यो आई तो हम हीरो जक्का लागै छियै हमरा देखते त कनि तुरंत न चल बस कनि आना सुनू ने आ हीरो दुकान में देखी जान केस कनि छोटे हम टोपी लगा झाप ले जा मान जेतै अहाँ पछाड़ी हो पछाड़ी हो भौजी आइ भौजी कथी कहै छै ये तू कनि हमर समझ दू पढ़ाइ काल सटर सटर अहाँ सब करै छै कथी बात सटर ये नहि करै छियै ये भौजी की कनि कनि भेलै? पूरा समेट दै छियै बड़ा सब आइ काल्हि बुलै लए आबै छियै भौजी आ कहिया आयब किया ये ई ई के बहिन अहाँके हँ जी एना सुनू ने आइ कहियो ने ई दुनू गोरा है ने हँ कनि छोड़ि दियौ ओकरा छोड़ि देबै कथी छोड़ि देबै ये धाउ भौजी बात नहि बुझलियै नहि बुझलियै बुझलियै अहाँके बहिन यऽ ने हँ की कहू भौजी छोड़ू ओकर बात कहली कथी अकर बियाह भऽ गेल यऽ नहि ये नहि भेल छै से हमहूँ कुमारे छलियै तऽ अहाँके की विचार यऽ से नहि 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 सएह कहै छली पूछै छली बड़ नीक यऽ आ बड़ सटर सटर आइ काल्हि आबै छै बड़ अहाँके पॉलिसी आबैए आइ काल्हि अहाँके नहि लार से मोटि दै छी भौजी ताहि दुआरे हँ आँ कतऽ के छियै बड़ी नीक यऽ हमर बहिन छै ये छोटकी बड़ी नीक लगैया बड़ी नीक लागै छै हँ तऽ कि घिना लगबाक चाही कोन मतलब यऽ कथी नाम यऽ यौ हे यौ ई दुनू छोड़ा के देखै छी ने कनि नहि नीक आदमी छै की कथी करै छै अहाँ सब ये नहि कुछ भौजी कनि लार समेट दै छी कनि भौजी असगरे समटै छै भौजी आइए करबै ई पूरा करि लियौ ने हम सब करि देब कर देबै हँ आइ बड़ काम करै लिए आयल छी अहाँ सब भौजी एगो बात कहू कहियौ ने तो हमरो के रहत में अहाँ काम करबू नीक नहि लगै छै की लिअ तऽ अहाँ सब चलि काम जाउ। करू। हे तू चलि आबिह ई सब सब काम करा लिह ले हम जाइ छी मम्मियो से पूछि के आबै छी की करतै हेलो आब तऽ भौजी तऽ चलि गेलै अहाँ सुन चलि गेलै तऽ तोरा के कनि साइड लग ये करू ने आइ एगो बात कहू करू ने करू ने अपना आओर अपनो कते मिलान छल पहिले करू ओहि बेर जे आयल छलियै के नीमन लागै छै ये हाँ करियौ ने करियौ लगै छै सब कुछ अही ये अहाँ सब ताली पूरा बान्हि के राखू हम जल खैला के ए, तऽ हम तुरन्त तोड़ि दै छियै सुनू ने भौजी चलि गेल दुइए मिनट रुकू हाँ ने तो एक मिनट अहाँ रुकू ने हम लए के आबै छी जल से हे तऽ हम तुरन्त तोड़ि दै छियै जल्दी जल्दी या लो, यहाँ से जल्दी बान्हि हमरा के लग जल्दी भौजी के नहि कहब से तऽ पहिले हमरे किए जलकै करन किए तो बात नहीं बुझली पुआर समटे तारे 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 हाथ पकड़ने चला हमरा किए ते हट तोरो के नहीं तोरे तोरे देखली कथी हले पकड़न हमर अथी कहबा कह न रहो ई पकड़ लेने हले ई डॉक्टरी में ओ पकड़ तो अपन भौजी चलो अपना आर के भौजी तब पीछे हम जाके बना के पकड़ लेने चल हे ला जल्दी जल्दी काम कर हम जलखै लगे फेंक देली उधर पहले या तो हमरे दे तू आ बताई चल खे तोरो के नहीं दिया तो देखी ना हमरा हम कते फेंक देलिए एक बात है हाँ। तोरो के कहै छी हमरा पकड़ल के हमरा पकड़ल के पकड़लो ने कुछ कर तू हमरा करल के तू बात देखलिए बुझलिए ले कर, जल्दी हमरा कर, जल्दी कर। हमरा कान में कहल के दू टाका नहीं कहब अहाँके हम ही टा किया लेकिन ऐसा कुछ नहीं होता ऐसा मैंने ओकर दीदी के मतलब अपने के भौजी के पटिया पर तो हम पटिया लेलिए हां तो तू ओकर भौजी के पटियली ना हमरो तो ओकर बहिन के पटियेबे कते बजले रो अखन तक नहीं एलो जल खेलक 4 बज गेलै सब पेट में बिलाई कूदे है की ओकरा चक्कर में पूरा काम कर एगो सब बुझली देलिए गा लगै छौ की भौजी हां अपन बहिन के देखबै जे हमे ठेक लेलको अगर नहि तऽ वएह आबै छौ ने एकर बहिने देखाई दै छौ कतौ रे टकनारो देख न कतो रो आबे हो कि नहीं रो देख कि न रो दाई गेलियो रे। कते खाइ छौ कतौ छेबे नहि छौ। बे कथी नाम कहने छलै रे सो बिसरि गेलियो बहिन। कहै छलियो भौजी के बहिन के चक्कर में नहि पड़। भौजी तोहर बहिन लपकौआ, भौजी तोहर बहिन लपकौआ, हमरा काम करबैत करबैत बना देलकौ लौआ, भौजी तोहर बहिन लपकौआ।